क्या भी बोलते रहते हैं जब भी तभी। कथी कहै छी, कथी कहै छी? दीदी चाहिए दिमाग ना चल चल क्या बियाह छोड़े अम्मा जी, हम भी छोड़ के चल जाइयो। अच्छा ना जो तो सब चले तो पागल हो जाओगे। अच्छा ठीक बा, आप जेकरा भाई घर हो भाग गइल त टेंशन लेके जरूरी नहीं है, ठीक बा? टेंशन के बात नहीं है चंद्रमुखी, हमको एक मन नहीं लग रहा है हमारा यार। My एगो बात कहता, दू दू गो घर वाली रहला चलित रहिए, बीच में दोनों बगल से दोनों रहत रहला। अब गांव में जब अकेले लोग कथी कथी के अकेले केना बंगलिया नहीं है तो एके गो ना भेलै, एके गो ना। तू गाम के चिंता नहीं कर, हम गाम में संभाल लेबे, भेलै कि नहीं? लेकिन हम बदला सार से लेके रहबे, बदला लेके रहबे चाहे छी। चली दिमाग में खराब करी पकड़ती तो हम मारबे, दरा ठार भन तो हम मारबो। सुनो भाई, तू तो भगवान छे, भले चले ले घरे, तू घरे रह के हमरा माई के आ भौजी के निमन से देखिए, बुझले? भौजी होइ छै माई समान, निमन से देखिए। हम जाबू गुजरात, गुजरात जाबू अब गुजरात। कथा देबी, कथा देबी? गुजरात जाबू। गुजरात जेबी? हां। कोनो जरूरत नहीं जाए के, बुझले कि नहीं? चुपचाप घर जा, गुजरात जाय हब। आ कनी दिन के बाद देखै छियै आता पता लगे तो लगे तो काम चल। अम्मा जी पता कर दे दोस्त के एक बार आरो बतिया भी निमन से। माय गए बहुत जाय चल दोस्त बना देले, दोस्त के धोखा देल गए। दोस्त के धोखा दे दे उ रहबे करो पहरनिया तई ने त कथी ओए भुजवा चिर चला ऐसी दुनु को तोके चला तो या ठहरल तो मिल के बहुत मार मार को दुनु को हमरा मारलको ना। आवा दे सब दुआ ओकरे घर है ना लगा कनी आवा दे नाश्ता बना दे। जाने जाने बन बन अब तो नहीं है पहरनिया तो तोरे बनबू पड़ते ना। का होएल हमारी? अरे तू तो खेनियो नहीं हेबी। नहीं मेरे तो भौजी बनबी ओ खाइए चल। दिमाग खराब हो गेल, कथी करू आब हम? कोना पता लाग देते तो गाम तक ल जातिए पहरनिया के। ई हमरे घर में रह के उनटले हमरे गाड़ दे मौज कर। आब रुक तू सब खाली आई। दोस्त कते गेली दोस्त? दोस्त चल एली। हां के रे की मन में हबा कैसे कहू हमरा? हमरा की मन में हबा? अहाँ के की मन में हबा? भाई अते धीरे दिन से रह देली आ भुगते रह देली आप चल जा मोटी उठी के तब भिखारी नजर आबी छै आगे चल जा वहां के घर छोड़ के। हमर घर वाली काहे घर वाली केकरो जे भागे त हमरे नाम लगा। आई जल्दी घर में से निकलो ओना कुंते मोटा छोड़ देब हम रह के घर में। ए धाक न देखाओ बेसी, धाक न देखाओ। ए तनी निकलो कुंती अभी जाय छी अभी अपने निकलो त कथि कथि निकले ना हम सुन चाहे से सब निकल जानो बाप दिमाग खराब हो जब केला निकल कहां चल गेले मिल के उठा। नहीं अरे बगलिया मिल के उठी अब आओ वाह वाह सब चल आइल आप जा रुको ना। हां जाओ महाजी का फकीर आदमी छी हम, जाओ सामान सब हमर घर में हमर बैग सब का भेल सब पैकिंग करो, पैकिंग करो शाम को निकल जाएंगे यहाँ से। ठीक ठीक है शाम का खाली कर अखनी नहीं। ए अभी ते अभी ए हल्ला हल्ला कर चल जा सामान पैक कर जा चल जा 10 दिन रहलो देखो। ए दोस्त एक बात बताइयो उ पढ़निया बा अरवा के साथ न गइल रहे? केहन बात बाजी हो बा हो बा फसवाए देती सब। छोड़ो ना हां काला टेंशन ले तुम क्यों लेता है टेंशन? जिस दिन मेरे को खबर हो गया तुम छौकट्टा लेके काट दे सारा के। ठीक बा हम कपड़ा पैक करो, कपड़ा पैक करो चल चल काम दे चल ये थुथुर के मुंह देखे के नहीं आवा निर्लज। ऐसे दोस्ती दोस्ती हो गेलु कट कट कर तोरा सन के दोस्त हमरा ना चाही। नहीं चाही जल्दी से ना पैकिंग दे तो निकलू। आ जा छी जा हां जाओ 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 हमरे घर में रह कुन टोले हमरे धाक डेर भी होबा। ई सब चल जती ने आप तो दुइये प्राणी मस्ती से रहबे भैया का सबके तगारी निकल दे छियै। जासवान बनतारा वाली दीदी से भेंट करे चल आई। चल एली कनिया? हां दीदी हम चल एली। कखनी अइला भेटो नहीं करला? हां दीदी कल साँझे के आयल रहली और थाकल रहली ना एही से रउआ से भेंट न कर सक। नहीं कोनो बात। आ उ पहरनियो आयल छ तोर शौकीन? ए हमार शौकीन? हां उ शौकीन तो भाग गइल केकरा न केकरा दुन लेके भाग गेलै। हां हमार तो तोरा तो बढ़िया भेल नै? हां हमार मन तो बहुत खुश बा दीदी इतना की बातें छोड़ दी। भन्ने भाग गेल शौकीन के बेटी हमरा त बड़ मन खुश होई छो। हां ए दीदी छोरी ना भगोरी पदोरी रहे ना वही से लेके भागल के के भन्ने भाग गेल पहरनिया। आप तही घर में राज करबी ने? हां दीदी रवा सही कहत बानी। पहरनिया रहे तो हम बहुते दुख कटले रही, अब शौकीन के बेटी चल गइल अब तो हमारे सुख है भाई। अच्छा ते हेने त खुश रहू हम जाय छी के ठीक हमरा काम करे के हबा हम भी जात बानी। अच्छा जा। तेरी बेवफाई का सिकवा करूँ तो ये मेरी मोहब्बत की तौहीन होगी, न चाउमीन मिलेगा न नूडल मिलेगी। के परनिया कहाँ चल गेले? हमरा छोड़ के तू केकरा जोरे भाग गेले गे? केते सुख से रहलियो रखित अपना घर में। आय परनिया, अरे पहरनिया के याद आबै ह? आय जो न ओकरा संग भाग जियो तू। परनिया गे my, अरे तोरा दिमाग नहीं ह? भगौरी पदौरी भाग गेले दोसर संगे आ तकरा लगी तू अथी करे छ, घौना करे छ। केनो रहल घरे वाली न रहली, हमर पुतहुए न रहलु तो। आय से कहता आ लोग जे जनती टोला में जे बम के घर वाली भाग गेले, वो बाबू बाबू कथी कथी लोग सब थू थू करत। कनिया दिन न, कनिया दिन थू थू करतौ। आय दुइयोटा घर वाली छलो त तबो तो थू थू करे छलो। देखी बेटा तू एकटा बात सुन, हम तोरा कथी कहै छियौ, मान के चल पहरनिया भगौरी पदौरी उ भाग गेले बड़ नीक, लेकिन तोहर घर में त एकटा घर वाली हौ न बंगलिनिया, आय ओकरे नीक से राख बुझलिही, उहे बड़ नीक है। करे जाते जो फटित रहे माय, हमर पहरनिया के याद पड़ जात रहे। ओकर नाम नहीं ले मुंह पर, पहरनिया के नाम ले छ ना तोरा पित्त लहर जाय। के देती बना के गुंद्रुक बटमास रे, उ जे पहरनिया जे बनबै छलियै कि ना तो हम देख लेलियै सीख लेलियै बुझलियै, तोरा बना के देबो। तोरा से न हो तू my, न हो तू तोरा से। ये दैया एकर मन से तो हटबे न करे है उ पहरनिया, लेकिन तू रुक, तोहर भूत जे चढ़ल छ ना पहरनिया के उ हटा के रहबो, हमर बंगलिनिया के ओकरो से कम नहीं है। जो हम पंजाब से अबै छी तो 103 के बेटी भाग जाई नहीं है, मारबै आती तो हम सिद्ध क देबै। 103 के बेटी के दिमाग नाम के रे रे बाबा ये लिया कथी भेलो? ये लिया ना पंजाब से कहिया चले ला? ये तो आई रे 2 दिन भ गेलै हमरा अइला। मोटा गेल साले के, मोटा गेली के देखै छी पेट निकल जाय हमरा। केना सैलरी सब ठीक रहलिए? बढ़िया, बाप रे बाप देखै छी कर्जा उर्जा छले पूरा सधा लेली। आ कहलियै हां अरे पहरनिया के केना भगवा देली? पहरनिया के हां कथी बजै छ भगवा देली? पहरनिया गेली अब दार्जिलिंग चल गेली नहीं? रे तो हमरा सिखबा आबै छै कोनो बात, टोल में रही छुपाई हैं, ओहि दिना टोल में गुरबुराई तो हम सुनली जे पहरनिया के बोलू बम बम भगा देलकै। सुन न भरम भेलो भरम, कहलियो हमरो ले चलता पंजाब, नहीं भागल पहरनिया तहरनिया अब दार्जिलिंग गेली अति फेनु। ए दार्जिलिंग गेल? हां रे कहि न सर लाज होइया हैं, कते नीक छलै कते नीक बजै छलै यान चू पान चू, हमरा बड़ नीक लगै छल ओकर आवाज सुनऽ में। मर्दानापुर वाली कहाँ? सौतीन के बेटी नैहर गेल। तो ध्यान दिया, ध्यान हम आबै छियै गाम पर भागि जाहे अते तो हम सचो कहै छियै। जासूसी जासूसी दुनिया में हर जगह फैलल है अभी। रेल कहलियो जासूसी जारी रहे घर वाली पर। हमर घर वाली ओहन न है, सर उठ भगौरी पदौरी के उठा के लैले त नहीं भगता हो गेले। अब कला बजे छा पहर के हम ढिंढोरा ढोल पीट पीट के जना देहु पूरा गांव में। कैला हम जनब, हम जाइ छी। जा जा त जा न त और घर में हमरा चुपचाप शांति से जा। पंजाब में केना भेलो से सब लोग के कहू न त फलना भाई गेली चिलना भाई गेली, जो चुपचाप हम जाइ छी। ई कोन काम क के हवा धा देलन भर टोला में, जन्ने जाइ छी लोग थू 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 करैत रहिया हमरा। सार बेटी के खोजे पड़ती, बोरा में आलू चिकन पैक क देली हम त फेर कथिला कतऽ चलि गेलै बंगलिनिया? कथी बना दिए छौड़ा तऽ नहीं खेतै बसिया माछ, बंगलिनिया तऽ खा लेतै, ओ तऽ सड़लो पसलो माछ खा लै है, जब कच्चे कच्चे दऽ कऽ खाइत रहै छै दालि तरकारी में। आइ हे कतऽ गेल छलै? आइ घूमे गेल रहियै हम। घूमऽ गेल छलै, घरमे काज धंधा ओहिने सब पड़ल। आ कहलियै कि राति के जे माछ जे बनेने छलियै ओ खा लेबह ने? हाँ हम खा लेब। तऽ ओहि छौड़ा लए कनि दालि आ भुजिया बना दैत हत तो खा लेती हो। हम बना देब ना, रोटी न थक गेल बानी घूमते घूमते। आइ चलि जाइ छलै घूमै लए, घर में काम धंधा कर के तब दैत त नहीं होइतियै। का हो गेल अम्मा, जब घर में काम बा हम कर ही देब ना। ठीके छै ठीके छै, जा करब जा। अरे दालि भुजिया बना दे तू खेबे? दालि भुजिया खाले, दालि भुजिया दालि पीबी आ भुजिया खबी खाले। आ भात भात बनल है बना न तब। आगे my एगो बात कहतब, ई टोला में के अब बिया पहिले जे पहरनिया भाई गेली? अरे कहाँ कोई बिया बुनना है, हम सब गेबो न के लिए बाहर आ त केना था भ गेलै टोला के लोग के, केना था हो गेलै? देखै छी मुंह घुमैलो, एकरे काम होतु एकरे काम होतु। आई है तू बुइने ल बिया? आई हम काहे बोलब अम्मा जी, हमार भी सौतीन रहे, हमार भी इज्जत बाकी है। उ नहीं कहल का? हम काहे कहल? दे तू जे एते खुश होय छ न तरे तरे, तोरा जानकारी न हो उ भाई गेली केना कह देली के कहीं हो सके दार्जिलिंग गेल होते, मामा घरे मौसी घरे गेल होते। बिया बोले रही छे आ एते घमंड में न रह दोसरो आ सके दोसरो। अच्छा रे वना नहीं बच बुझले कि नहीं ओकरा जे जाय के छले मामा घरे आ नहिरा ससुरा तू कह दिए कि नहीं हम जाय छी कह के सीधा बात कह दे छियो एगो घरवाली से हमरा मन न उभरे वाला। अरे मती घुमि गेल छ आग में कथि मोतिया बनि भेल छ कनियन मा ताक त आ देखी त बंगलिनिया के कते सुंदर लगे है ओ पहाड़निया के मुंह जो भात दाल बनो भात दाल भुजिया बनो दो। हां सनै गेले बर्दा भ जेते गोटो दिन बुझाय पागल खाना दो गई कुत्ता के बापे नै छिछा बिछा पकड़ लेने है। कनिया तू चिंता नहीं कर बुझला कि नहीं कहियो दलन टोला में त बड़ निक केला डमरू कैसे कह देलो क्या कि तुम छोड़ो एना सुन न हम कथि कहै छियै एकर मती न पहरनिया पर से घुमा द बुझला। ना अम्मा जी हमार गुरुजी कैसे रुआ के बताए बा अंट संट में हम मंत्र उपयोग करब तो हमार खैर नहीं खे सो बात तू ठीके कहि जा फेरो जे छिना छोड़ी ना अब तो पहरनिया नहीं खे ना अब हमरे करीब आई ना अब पहरनिया कहां गइल न गइल का ठकान बा। हां हां छोरा के रसर से कहू मन पिघल जाए ना चल चटकर से बना के द भुजिया देल पहले हम माछ खाई मच्छा खाए न जाए देखी ना अपने पे एकरा सुरता रहे बुझाए घुनुर घुनुर बैसते छा कनी मुकान धो का भुजिया भात खा लिया मन नहीं हटे हो पहरनिया पर से। घर में चहल पहल अब घर में पक्के रहिए देखा तो कपड़ो सब सूखी छे एमे लेडीजों के कपड़ा है एमे ई पक्के बुझाए हमरे घर वाली लेके रहिए पहले कंफर्म कर ले छी ढुका लाइक के हम खाऊ हैन बुढा पहिला तपाई खानु ल अहाँ खाऊ न अगाडि अगाडि अहाँ खबी तब न पहिला तपाई खानु त्यसपछि पहिले अहाँ खाऊ अहाँ अहाँ खबी तब हम पहिला श्रीमानले खान्छ त्यसपछि श्रीमतीले खान्छ पहिले अहाँ खाऊ न तब हम। अरे साला रे श्रीमान श्रीमती रे असली श्रीमान हम छु ई सार सब कितने प्यार मोहब्बत कर जो बाबू बाबू। अरे सार रे दोस्त से की कथि छ रे सार दुश्मन छे रे हरामी दोस्त अब ये न पढ़निया के लेके गिनु सार तो फिर कथि ला अभी छु लु खा लु खा लु पहिला तपाई खानु त्यसपछि म खान्छु ल अगाडि अहाँ खा लु न तब बढ़िया रहतै पहिला तपाई खानु त्यसपछि म अगाडि अहाँ खा लु न ल ल रे तू तू अच्छा की कथि ढान्न छोडु सार कहनुहुन्छ तपाई किन भयो ए ए दादु मेरे को नहीं पहचानता मलाई चिन न चिन्दिन म तपाईलाई कहनुहुन्छ दोस्त अहाँ निर्लज छी आए से हमरा घर फोन से आए ए दादु तिमीलाई खोज्दा खोज्दा ए तिम्रो बुढोको हालत त्यस्तो भएछ हेर त अब माया लाग्दैन तिमीलाई लाग्दैन माया लाग्दैन तिम्रो चक्करमा रोटी पनि खाँदैन म टोयलेट पनि जाँदैन म जानु न त्यो बङ्गालियानिर त्यसको अगाडि पछाडि छिर्नु होला यो त पुरा पलट गयो ई सब के सार हमरा दोस्त के दोस्त कथि करे यहाँ कथि करे अभी हमर घर बाल बगल अहाँ जाओ। अरे सार डाकू दोस्त रे हमर सुख चैन लूट के आ सारी कंठी लेले छ गर्दन मेरा सार डाकू ए आ ओते बहाना नहीं करू आप जाओ अभी हमर घर वाली भग हां मेरे अपना घर वाली हमरा भगवान कहियो न दू तीन बार जाओ भगवान मार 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 अरे दादा जानु छिटो ए तो जीवन में दोस्त के घरे ब्याह करके न जाए घर वाली के लेके घर वाली एगो रहे चाहे 10 को चाहे 1000 दोस्त के घरे न ले जाए इस सार दोस्त लूट लेलक हमरा बाबू के बाबू बाबू तू सब न जाया तू सब भागी सक्यो त्यहाँ ओ भाई छल त दिन देखि त दुखाइ अभी तक या त्यही त ससुरियो फोड़ देने बुझायो हिँड्नु घरमा बोम लगाइदिन्छु ल चलु चलु त माइगे मा दू दिन से नहीं खाइल बा मरते कहां गइल बा न गइल बा कोई ठिकाना नहीं के कनिया सबके खोज लेले कतौ नहीं देखै छै बम बम के आब कथि करियै हमरा त लागत मजू पहरनिया आई लो के लेके चल गइल आई हो साचो में पहरनिया आइल छलै वो हमके नहीं के पता लेकिन नहीं सही लागता ये भैया पहरनिया जे लोग चल गेल होते कहूं त तो छोड़ा के कहियो नहीं आबऽ देतै अम्मा जी रुआ के कह के न गइल कहाँ कहलकै हम तकै छियै टोला ओइ टोला छोड़ा के कतौ नहीं देखै छियै अब कथि करू हमको तो बहुत टेंशन होता हे हे एन सुन पुतौआ तू चिंता नहीं कर बुझल हमरा बुझाय है पहरनिया संग नहीं गेल हेतै गहूं चल हेतै कतौ गेल हेतै त की कहै छै हम अपन नैहरा में फोन करके पुछियै मामा गाम न चल गेलै। हां अम्मा जैसा भी हो सकत बा रुक हम पूछै छियै घर फोन पूछिए हे भगवान जी वहीं रही। हमके तो बहुत टेंशन होता पहरनिया टेनिया आई कान के ले गए हमार पति के उठा के। अम्मा जी घरे में घुस गई हो। परनिया गे का छोड़ के चल गेले तू हमरा हमरा दोस्त छोड़ दोस्त दोस्त न रहल बहु बहु न भेल हमर। कथी कहू आब से बुझाय दारू के सिवा कोई न होइत हमर। गे परनिया आना गे परनिया परनिया नागिन जी का ड्रेस लेलक हमरा। परनिया गे ये तो ए रे कथी वालो कैला बैल जी का हक रे भैया। हां कहलियो दोस्त हो। हां दोस्त है जइबो करे जा। हां जाय छी की दुनु प्राणी। हां अब न जइया अब न जइया जइबो करिया त मर्दनापुर वाली भौजी के घर ही छोड़ के जइया। कैला रो तोरा कैला भगभगा के लागल ह। साला हमर जिगरी दोस्त रहल भूलला। हां ओ साला हमरा बहू के पटा के लेके भाग तो सर बहुया चलो दोसर रंग के हैं। अब हमरा करेजा फटी जा भैया करेजा फटी जा हमर। सर उ जे भाई गेलो परनिया त ओकरा लगी छाती कैला फटैया बंगलिया त छिते ह। कौन बंगलिया कहां के बंगलिया रे सर बिसरि गेल त। हां हमरा जे एक बारी हांस बना देने रहे भैया। कथी कहलो ऊपर चलबा ऊपर कैला सर सीढ़ी है मारबो ओखने कह दै नहीं नहीं प्लेन में बैठ के जाब दुनु भाई ऊपर। हम प्लेन में नहीं बैठबे गुदगुदी लगत रहे सार के गोही में केना आब ऊपर रह जाब मारबो एके मुक्का भ जेबे हनुमान जी जी का। अच्छा यहां से जा चुपचाप भैया साला बेटा कहीं के सर ओकरा चक्कर में बता नहीं भ जइया भ जेबे सर जुलमी बता कहल कह चुप गइल कामी जा चल दे छोरा हमरा त किछो न पूरा। तू चिंता केले करे छ तोरे ले त बंगलिया नहीं का ओता मोरकी वाला कोई वाला चल गेल लकवा वाला से नहीं जाई। अरे कबड्डी गुड्डी खेलाय छ आय my noodles noodles देना खाला नूडल्स। हैं नूडल्स खाय के छलो त छिछियाबे करे गेल छली तू बना देतियो न घरे। नूडल्स चाउमीन गुंद्रुक भटमास भटमास देना my. भटमास खेबे बंगलिया बना दे बोल की जा बंगलिया बना दे जा। नूडल्स नूडल्स अम्मा जी हम क्या कहे त कि ऐसे पागल जैसे क्यों करता तू नूडल्स नूडल्स कहे छ बना दे ले रो ना देखा तू कैसे करता नूडल्स नूडल्स भटमास गुंद्रुक पागल हो का काने छकैलो तू न कंस में खाला दे न खाला भूख लागल हो। केना केना करै छै तू रे नूडल्स नूडल्स गुंद्रुक भटमास। अरे अखनी भात बनल है भात खा ले नूडल्स बना देबो। नहीं दोस्त दोस्त परनिया दोस्त रे कथी कहे तू दोस्त परनिया गुंद्रुक भटमास गुंद्रुक एक भटमास। मतलब एक और दोस्त परनिया के लेके भागल रहे। ए टेंग टेंग गुंद्रुक भटमास भटमास देना रे तू एना कहले पै छी एकरा बात करत लगे न छी पागल हम का छ सनका छ दोस्त परनिया दोस्त परनिया। अरे तोहर दोस्त संगे परनिया भाई गेल बड़ नीक बड़ नीक भेल। नूडल्स नूडल्स दल भाई नूडल्स जो न उहे पहरनिया ला जो नूडल्स ए नूडल्स भटमास गुंद्रुक भटमास गुंद्रुक। जे जे पहरनिया खात रहे उहे रुआ के निमन लागत बा। त का नहीं छै परनिया दोस्त दैया हमरा त बुझाइए कर दिमाग दिमाग सने गेलै ये केना चीज बाजै है। अरे तू दोस्त गाम पे गेल छलै दू दिन से दोस्त आ उ उ केना केलो छिना ने करे त दिमाग नहीं हा दोस्त परनिया। अरे टेंशन क्या है चल हम बानी ना रुआ के साथ। देखिए नहीं आया। हम बाली हम तोरा हम कहै छिया एकर माटी घुमा द त तू बुझै नै छ। जा जे जे मन है तोरा से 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 कर जो तू झा के जो मति मांग गुंद्रुक देना हमर बाप के मुरी खेवा मत खाना खेवा गुंद्रुक भटमास ला भूत लागे भूत गेला त सा हमरा दिमाग खइले को भटमास पर नहीं आ रहा दोस्त। ये भैया सोने भूत लाग गेल एकरा पागल हो गेल का हमरा पागल ने हमरा की बुझाय है कहीं गेलै न ओता तो कुछो देखना है तो ओकरा दोस्त संगे देखना हेतै न तो सदमा लागि गेलै बुझल। एक दू दिन में कहूँ ठीक भ जाए ना। माँ जी हम कहाँ गइल? हे हम तोरा कहै छियौ ओकर मट्टी घुमा द अपना दिसन कऽ ले तो तू नहीं बुझै छ। माँ जी हम कहाँ गइल होने? क्या ने गेलै पता गेलै जान देखो हमरा भी किछु न पूरा हम जात बनी देखे कुछ करनी वो हम तो ठीक है जा बोलू छोरा के बहुत लगल है गुंद्रुक आ नूडल्स के तो बना दै छियै बोलू खतै कनी तो कम से कम ओकर याद तो बिसरतै। आँय दिमाग खराब कऽ के धऽ दे एहन धिया पुता। ई कोन खूनी है एक बेर बरसी नहीं हबा आ झोटे के टिपिर टिपिर बरसी हो ये कुरत ने नीक नी लोग एगो एहन खूनी में हमरा जेना बुझाइ एगो खूनी पीते तेरा दिमाग खराब हो जाइ। दार्जिलिंग गुंद्रुक भटमास ये भटमास ये थी बोधी दार्जिलिंग। अरे बम बम एना केला कहै छी मजाक करै छी हमरा से? हमरा हमरा भूख लाग गेल हबा हमरा दोनों गुंद्रुक भटमास ये गुंद्रुक सब भटमास कत से आइ दे नूडल त जाऊ ना घरे देख कनका दे दे खाला कनका दे दे ये हमरा ई सब नहीं होबा बनाबे होई हबा। परनिया दोस्त परनिया गुंद्रुक भटमास दे रे कनका गे दे या गे बुझाई परनिया के चक्कर में बुझाई केना पागल भ गेल छियै। तू पागल तू पागल पहला रो पागल अपना त पागल भेल हो। तू पागल तू पागल तू पागल गुंद्रुक भटमास दे ना ये एना केला करै छियै हमरा अहाँ के देख के डर लागे हब। दोस्त परनिया परनिया अहाँ के दोस्त रे परनिया भाई गेला धन्य भाई गेल गुंद्रुक भटमास ये भटमास खबै आ ये सब खाइ त फायदा करत। हां ये नहीं खावे देना देना किनका देना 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 ये सब खाए में पेट भरल लागत अहाँ के नहीं खामे ई सब। परनिया दोस्त ई बुझाइ हमरो पागल खो देती हे एनिया में या कुर्सी बैसू न त नहीं बैसू। हां हम बैस रहे छी कि अहाँ तोड़ देबी हमरा देना किनका खाला भूख लागल हबा। परदेश पियावा हमारा सुन ना भैया स्वामी जी के देखले बानी सोयाबीन क्या सोयाबीन दुकान में रही किया है भैया जी सोयाबीन नहीं ते स्वामी जी हमार स्वामी जी बम बम दिया कहै छ। हां देखले बानी ये तो ये के जुग हमरा चल भेटल पागल जैसन करब काहे पता नहीं ये तो ये पागल कैला भेलै ये उ कते नीक त बजलै ये उछारा परनिया और ऊपर दोस्त बा उ भाग गइल ओहे कारण से देखो हमरे मां होतो जा देखो नहीं देखली भने भाग। परदेश पियावा हमार प्रीतिया सतावेला क्यों ना कोरी गे शीशे का था दिल मेरा पत्थर का जमाना था दिल टूट गया दिल टूट गया दोस्त परनिया गुंद्रुक देने किनका ये हमरा घर नहीं बनल है हमरा घर दाल भात बनल खैबै। जब चोट लगी दिल पे दिल टूट गया आइए आइए दिल टूट गेल हबा आइ परनिया दोस्त ये ना कोला कोई जमा जमा या कनिया किनका गुंद्रुक दे हां दे अब यार गुंद्रुक घर में मिली रही भाग यार मुना केला करै छियै ये कनिया दोस्त उ परनिया नहीं खे ओकर दोस्त उ परनिया 100 दिन के बेटी है छोड़ा के लेके भाग गइल हमर घर में। हमरा कोई चली बड़ी कान के चल घर चल हम ना जब रुको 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 हां दे तू है जा हम ना जब परनिया दोस्त चल गई तो बुझा पहरनिया के ना जब ना जब ना जब ना जब या जा ना तो चिट्ठी आ चिट्ठी छोड़ी बना के चल जा जा दिल टूट गया। देखी बुझाई कर मती तो खराब होइए गेल है आ सब दिन बंगलिया के दुखे लिखाइ है पहरनिया रहे छलै तो ओकरा दुख आ भाग गेली तैयो दुख बुझाइ भगवान ओकरा नसीब में पति लिख देल कि खाली दुखे दुखे ही भगवानो केहन भ गेली हमरा तो पत्तू नहीं फुराइ। चली ना जल्दी जल्दी दोस्त परनिया काय दोस्त रटले बाप ये तो ये जब तू मर्दाना पुरवानी कही ये दैया कथी वाला कहानी कता चलिए बनतरारी दीदी नहीं खे। हां ओकरे पास मजाक करत रहे डमरू भैया अंडर रहते झुरझुराइया हमरा दोस्त परनिया त भाई गेले त ओनी आब ओकर दिमाग में से हटेबे घर वाली के देखबे गुंद्रुक गुंद्रुक बटवान गुंद्रुक ने गु खा ना जो ना गुंद्रुक खाइ छै आ कुंद्रुक दिमाग नहीं होला कुछ कही भैया बटवान लहरी जो ए लहरी खिया दो एकरा मुंह में पोंछ दिहो लहरी बटमास खाइया डमरू भैया दोसरामी मारबो अखने भ जेबे पवन सुत हनुमान जी बौआ के बेटा कहीं के चलि गेलै तऽ ओकरा दिमाग पर बैठै नहि है कन्ने या पद नहि है ओकरा लग आ ई कहिया अयतै किया ने गेली नहि दुनू वाली आ यतै तऽ यत मार मारबै जे 3-4 दिना बैठल नहि होतै कहतै डमरू ए हमरा दाँत दे तऽ हम काँटी बेमारी धरा। न मेले में होगी न महफिल में होगी मोहब्बत की बातें अकेले में होगी नूडल्स चाउमीन गुंद्रुक बटमास फैक्ट्री खोल दियो फैक्ट्री गुंद्रुक क्या बटमास दे आ परनिया केते सन के लोल है आई कोकरे सन के परनिया ये हो परनिया ये ला परनिया कांची ए गुम न जाने बटमास गुंद्रू गुम न जाने ये माता ये नाम तू ये ले तू परनिया इधर सुनी ना हमार बात सुनी ना परनिया के नींद लागे पर देख कैसे झुकत बा सुता दे परनिया जो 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 घर में सुता दे करे जाके जो दैया के आ परनिया कुटुमा कटो सुपारी दाना कुटुमा कटो ये मती इने रहते बुझलवा एकरा डॉक्टर उक्टर से देखा दैतियै एक बेर हमारी माथा घूम गइल परनिया ऐसे करे क्या चाहिए तो क्या बात इतना सब दिन हमर बंगलनिया के दुखे लिखल हे हे बेटा रे ये ना सुन पहरनिया के ना का कन्हा पर द के अंगुरी सुत रह बुझली बेटा सुत रह परनिया पेट दुखे कि बुढ़िया हमरा घर वाले के रहने देत नहीं मुझसे भाग यहां से भाग भाग तू से भाग चल भाग भाग हम सुते छी आ कुटुमा कुटो सुपारी दादा कुटुमा कुटो मारो जो मती तो तीन फेर ओते से घुरा दलकै एकरा ये दैया अम्मा जी हां छोड़ दियो करे दियो अकेला ठीके कहलो बेसी तू नहीं बजियो देखै छै केना पागल बता नहीं जे करै छै मारबो पिटबो करत चार छोरी के मार मार लऊ वही अरे बेटा खेबे खेबे आय जा जा यहां से जा सुते दिन अम्मा जी खाइया ना खाई छोड़ दियो ए ए दार्जिलिंग ए दार्जिलिंग तिमी मेरो लागि नुडल्स बनाउँछ नुडल्स गुन्द्रुक भटमास बनाउँछ आऊ म तिमीलाई भोलि भाटपेटे नै लान्छु घुमाउन राम्ररी सुत राम्ररी ए पनिया असगरते हमरा घर में निक लगैया आँय मौगी रहै छलै घर में त हमरा हिम्मत रहै छल आ से सौतिन के बेटी ओइया जाकऽ धर गिरा देने कि कथी गिरा देने हमरा समझ में नहीं अबैया असगरते हमरा अंगना में निक नहीं लगैत रहैया। भैया कथी अकेला कथी करथिन? कथी करथिन उठल छी आ बैठल छी कथी से दीदी नहीं आइला कहाँ आयल है सौतिन के बेटी है के धर गिरा देने नैहर में हमरा बुझाय छले से दीदी चलि आयल है गेल रही ना बंगलिया से भेंट करे ओकरा दोस्त घरे हां त कहल कि 2-3 दिन में 4 दिन में चलि एबी सौतिन के बेटी हम रही पंजाब त फुटकल हम अनर्ज का नहर नहर घूमल फिरे आ अखन सौतिन के बेटी मरि गेलै कि ढहि गेलै ओनी कि पजरि गेलै भैया नहीं निक लगे घरे नहीं त हमही दीदी के कहली जायला त गेल रही तो चुप तो ही कतू कतू ल जाके ओकरा बसा देना छ भैया एमे कोन बसावे वाला बात ही आई अहाँ जे पंजाब रे गेल रही ना आ हमरो घर वाला गेल रे पासपोर्ट बनावे त हमरा दुनू के नहीं निक लागल रे त चल गेली ने हे चल गेलै तो घर वाला त तोरा खुला छोड़ देना छ देखी त खुला छोड़ देना छ सौतिन के बेटी आते त ईटा लके मुंह थोड़ देबे भैया एना केला बजी छी त ओती पिताइती असगरते हमरा केना दुना लगत रह जाबे घर में तो हमरो त अकेले त नहीं निक लगत रही घर में ने तो तोरा अकेले नहीं निक रहे छ त हम कथी करिया गेल के नहीं गेल आया जे हमर रहे छ से बजत रहे छ केना बोझ कोई दिली त बोल के तमीज नहीं छ बजै छ जा या हमरा दूरा पर जाय नहीं छी तकरा ला छी त ठार बे के दो या मुंह जे बजैया घोग में से मुंह डोलैया कहल कहै छ केना कहैया बोलो निक नहीं लगै है मौगी कहीं के केहन है आब दही विवेक के तो तोरा कही कने थुरबैलू त हमरो नाम डमरू नहीं कहल कहै छ इंसान किसी से दुनिया में एक बार मोहब्बत करता है इस दर्द को लेकर जीता है इस दर्द को लेकर मरता है जब प्यार किया तो डरना क्या जब प्यार किया तो डरना क्या प्यार किया कोई चोरी नहीं की प्यार किया नूडल प्यार किया कोई चोरी नहीं की गुंद्र छुप छुप आहे भरना क्या जब प्यार किया तो डरना। आप कहा कते टोल खोद बा तू से कहा हमरा हां कहां चल हमके का पता कहै छै रूम में रहते त मार मार के कुत्ता कहां भाग जाए दादा के ध्यान नहीं के रखत आले ओका आ तोरा कहै छै त तू नहीं सुनै छै ओते दादू जे जानै छ तोरा ठीक कर बस नहीं हेत भर दुली कहां के नहीं त दिमाग नाम के चीज नहीं छै। कितना सुनने वाले अम्मा जी चलो ना पहले खुआ दै छियै कैला हमरा से झगड़ै छ तू उ टोल देखत बनी अम्मा जी चली ना पानी टोल वा देखै छ के त ये पानी बिछाई है छौरा सब तोरा चलता भेलै। आज कहेंगे दिल का फसाना जान भी ले ले चाहे जमाना मौत वही जो दुनिया देखे और आओ दार्जिलिंग कुटुमा कुटु सुपारी दादा तेरे याद आओ चमल बर्निया आ दार्जिलिंग देखो तिम्रो याद मामा कति नूडल्स जमा गरेको छु दार्जिलिङ आ मेरो पर्नेको नूडल्स रे मती दादी नहीं ठीक मा हे तोरा हम कहि दै छियौ तू एकरा ठीक देने गेलन त घर से चल जाइत रहबे बुझला कि नहीं करबा तू ठीक कर दे तो बनी न अम्मा जी आ मती घुराबे एकर बुझला कि मौत नहीं वही जो दुनिया देखे घुट घुट करियो मरना कनी घर चली पर्निया दार्जिलिंग।